आब खाना बना लेलियै हन, सबके अजवारि पजवारि देलियै, आब झट सना सब बर्तन माजि रहल छै। की करबै? हमरी ओरिया यौ सैया, हमरी ओरिया करबट फेरू यौ बलमुआ, हमरी ओरिया कैसे हम फेरब धनी तोरी ओरिया, तोरा नथिया के झुमै क्या गरेला छतिया, तोरा नथिया के गुजबा गरेला छतिया, गरे दियो गरे दियो आज रातिया करबट फेरू यौ बलमुआ। कनिया। की करै छ? बर्तन तर्तन अखन तक नहि मेजलह? खाना भऽ गेल? हाँ बाबूजी, खाना भऽ गेलै। आ तऽ खाना भऽ गेल तऽ एकटा काज कर। की? कनि तरुआ तरुआ जे छै ने से दू चारि टा तरि दहक। हँ, नाति आबि रहल छै, बुझलक ने? कनि नीक जकाँ तरि दहक। बज्जर खसे जे नाति आबै छै तऽ हम की करबै? हिनकर नाति आबै छै, हिनकर बेटी जमे आबै, हिनकर लड़ जर आबै, ओहिसँ हमरा कोन मतलब छै? ज्यादा तरुआ भरुआ खिबेके छनि तऽ जाकऽ ओनी दूरी बथाना पर बना कऽ खिला देथिन। ऐ हे, एना किया बजै छह कनिया? एना किया बजै छह? सही आइ हम काल्हि बाजि देखै रहल छियै जे तोरा दिमाग हमेशा उलटल रहै छह। हमरा कथी उल्टल होतै? हम सही कहै छियै। हम केकरो जे छै से एहि घरके पुतहु छियै, नौकरानी नहि छियै जे जखन जे कहतै तखन हम बना कऽ देबै। अरे तऽ हमहूँ घरके बाहरके लोक नहि छियै, ससुर हेबऽ ससुर, बुझलक ने? ससुर भेथिन तऽ हिनका जखन जे खायके मन छै से दै छियै ने बना कऽ खाय लए। अच्छा, हमरा बना कऽ दै छह ऐ? आ हमरा बेटी गामसँ यदि कोइ एतै तऽ से झड़क मारतऽ। बज्जर खसा आगि लगा देबै, पसाही खसा देबै, हमरा बुते नहि हेतनि। आ एक बेर बोलि नहि सकै छथिन अपना लड़ जड़ के बारेमे। देखियौ भाइ, एकर लड़ जड़ जे अबै छै, चारि चारि दिन बैस कऽ हेतै तऽ हुरैत रहै छै, तऽ बड्ड मन ई आनि दियौ ए बाबूजी, ओ आनि दियौ, कनि माछ आनि दियौ, माउस आनि दियौ, रुपैआके रुपैआ। कहानी नहि तऽ तब की? हमर लड़ जड़ आबै छै, हमर भाय भतीजा आबै छै तऽ माछ मछली की ओते लऽ कऽ आबै छै, ओते जे छै से दै छै, तकर बाद बना कऽ दै छी। भिख मंगा घर से उठा के तऽ अनने छलियै एहिठाम। बाबूजी, ज्यादा जे छै बकर बकर नहि करथिन। बकर बकर करै छियै। ज्यादा मुँह खोलबै नहि खोलाथिन, नहि तऽ अंट संट बोल देबै तऽ फेर मन मे अंट संट बोल देबै सार, हमर तऽ कपार मे आगि लागल छल बज्जर जे खसि बेटा पड़ल। के बियाह हम तोरा सन तोरा से छुथारी बज्जर से खसि पड़ल। छुथारी से करेलहुँ हम। हे, तोरा जे छै अपना ओहिठाम के लोक बड़ा मीठ लगै छ आ सासुर के लोक जे छै बड़ा तीत लगै छ। तीत नहि लगतै तऽ की? किया नहि तीत लगतै? कहै छै अपन गेल अपनौती मे, पाद गेल पितियौती मे। तोरा इलाज करबो, तोरा इलाज, हाँ इलाज करबो तोरा हम। जाइ छियै नाना से भेंट कऽ लेबै, मामी से भेंट कऽ लेबै। मामा तऽ एता हइए नहि, मामा परदेशमे है कने। अच्छा, भेंट कऽ झलकता हमर जबनिया यो राजा, जैसे बलट के पनिया यो के देख लिया बढ़िया सब। मामी, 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 मामी। ये कहै छै देखै में ठीक ने, माथा में ठीक ने, मुंह ने कान आ बीच में दोकान। ए जा मामी, एना किया बजै छी? सही बाजि रहल छै। मुंह उठा के चलि आबै छियै। अहाँके अपना घर में गाँव में बास नहि होइया की? नहि गुजारा होइया जे 4 दिन पर आबैया कि ओतऽ खाय लए नहि भेटैया? पेट में पेट धरा के दौड़ के चलि अरे आबै छी। नाना के कनि पेट झरे लगले छल, तें दुआरे माय कहलकै कि जाके भेंट कऽ लेला, नहि तऽ हम कथी लए अइतियै अहाँके पेट झरऽ लगै छै? हाँ। गे माय, गे माय, कहाँ बुढ़बा के पेट झरै छै? बुढ़बा के तऽ जे छै से रातिमे एक थारी तरुआ भुजुआ सब खिएलियनि, अखनो भरि थारी भात खा कऽ गेलै हन। तऽ उहे दुआरे माय जे है 5 किलो अल्हुआ देलकै हन। कहलकै माय, बाबू बाबूके पेट खराब रहै ने नानाके, तऽ कहलकै अल्हुआ दूध मिला कऽ दे देतै, पेट एकदम ठंडा रहत। आओर मायके उपाये की यऽ? उएह ने अल्हुआ हेतै। एतऽ हमरा खेतमे अल्हुआ यऽ से दोसर उखाड़ि कऽ लऽ जाइ छै, आ उएह अल्हुआ लऽ कऽ की करतै अल्हुआ? अच्छा, ओ सब छोड़ू, कहली की राखू, झोरा राखू, बुझलियै? पकड़ू ने एकरा। बड़ी दूर से चलि गेलियै जे भूख लागल, जेना तऽ माथा दुखाइ है भूख से, बुझली? तऽ जल्दी खाना निकल। तऽ उएह बात तऽ हम बुझिते रहियै जे पेट धरा कऽ अयबै आ तकर बाद धमकी करबी लऽ कऽ। बज्जर खसे अल्हुआ अथीमे कऽ कहलहुँ जे अहाँ आरके काम धन्धा नहि रहैए, बहुत अथी नाना नाना करै छै, तऽ ओकरा जे छै से लऽ कऽ जाउ, अपन जे छै से अपने गाँवमे राखब, नानाके लऽ कऽ जाउ हुनका। कतऽ लऽ कऽ जइयै हम नानाके? नहि तऽ जाउ दूरा पर ये जाउ भेंट कऽ लेब आइए हम सब चलि जायब। आदमी से अहाँके महक लगै है कि अहाँ मनुष्य नहि छियै ओतेक हमरा आदमी के बात करे के तऽ टाइम नहि छै ओतेक नहि हमरा अथी छै काम काज यऽ कि अहाँ सबसँ बात करे के अहाँ सबसँ बनाबे के टाइम छै अहाँके जे है ने ससुरा के लोक ने तीत लगे है आ नैहरा के लोक बड़ा मीठ लगे है चुपचाप रहू अहाँके नाना इएह बात बोलै छै अहूँ इएह बात बोलै छै तऽ तब- उएह ने होइ छै जेना हमरा साथे करते ना अपना नैहरो के लोक से करबे काम ना भाई आवे my आवे बाप आवे बहिन आवे तऽ भरि पजा के धरी छी तकर अहाँ जे की छै से खेबै? ठीका लेने छियै आँय हम अपना नैहरा लोक के जे छै से केना हम व्यवहार नाना गेले कतऽ हम एबे नहि खानदाने करबै आदमी तेहन से छै। टपबे नहि करबै नाना गेले कतऽ हाय नहि कतऽ तऽ गेलै नहि ना? टपम अगर जे छै से अगर इंसान हेबै तऽ एहि बात के जे छै से गिरह रखबै आ तऽ टपबै नहि हाँ, आ नहि ठीक अहाँ है। जे छै से इंसान नहि हम हम नहि तऽ टपबै दौड़ेबै। लिया नाना के दऽ देबै हम की करब जाउ दऽ देब नाना के बज्जर खसा दे आगि लगा देबै थूक दऽ देबै ओहिमे हम की करब लऽ कऽ? आइ दिन के बाद देखबै यहाँ के दरवाजा पर हम कहीं टपब है नहि नहि आउ नहि। नाना मरियो जेतै तैयो नहि हम टपबै है नहि आउ। अगर नाना के मिले कहते तऽ कहबै हमरा घर पर आबे ला हम की लए कऽ हम बुझलियै अहीं ने लऽ जायब जते हमरा बेइज्जती केलियै घोर बेइज्जती अहाँ हमरा सब केलियै ए, मामी के नाम पर अहाँ कलंक छी कलंक कहै छै कि मामा के मामा भेगना भेगनी के सतेबै ने तऽ देखबै अहाँके पाप लिखत पिलुआ फरत तऽ कथी के पिलुआ कहै छै आनी के जानी आ तेरा नानी के जे छै से एगो कहै छै लड़ आगि लगा देबै बज्जर खसा देबै ई बूढ़ बा नाति के 4 दिन पर बोलबै छै हम बज्जर खसा देबै जे आब हम केकरो कुछो कऽ दै छी कहलकै जे हमरे घर ना ना गोर लगै छै बौआ कखन एलह कखनी ले लिअ तऽ बड़ी देर ते माय कतऽ जाइ छ जाइ छी घर कतऽ जायब घर आइ किया दिन जाइ के छ बाद तोरा दरवाजा पर कहियो नहि लौटबा हमरा कहियो दरवाजा टब्बो नहि करबा लपकरा में आलुआ दै छै अरे तऽ घर चल बौआ घर हम कथी लए जायब जब माने नहि होत सामाने नहि होत इज्जत प्रतिष्ठा मिलबे नहि करत कथी करब घर जाइके के कहलक मान सम्मान नहि होइ छै तोरा जते बेइज्जती केलक मामी जे मत पूछा मारलक नहि कि बुझ तेरहो दशा केलक ई मोटरी के उठा के फेंक देलका आ कोई आय उपाय नहीं है ना है ओना दौड़ दौड़ के चलि आबै छै ना ओना फरा खूब अरे गारि देलक बाप। रहने के बाद आब देखा तोरा अगर होता तो तू हमरा घर हम तोरा दरवाजा कहियो जिंदगी में तब ले बाबू सुन ना की करबै आय पता नहि की भऽ गेल छै एना जहाँ ने कहै छियै जे हमरा ओहिठाम कोइ आबि रहल छै हमरा लड़ जड़के अहिना चारि चारि हाथ कूदऽ लगै छै बौआ रे कहने छलियै तोहर तोहर पुतहु आ तू ओकर ससुर छा तू जान लेकिन हमरा बीच में बुझलियै जे हमर आइ पुतहु से हम कान पकड़ै छै कि तोरा दरवाजा पर हम कहियो टपा जिंदगी में टपा तोरा दरवाजा पर बाप रे बाप ई पुतहु अछि कि राक्षसनी अछि पता नहि ई हमरा लड़ जड़के तऽ देखै लए नहि चाहैए एकदमसँ लोंगिया मिरचाइ जकाँ हमर लड़ जड़ तीत लगै छै आ एकरा ओहिठामसँ जे कोइ आबि जाइ छै पहिने आबो ने आबो देखबै छियै हम दीदी के सरप्राइज देबै एते खुश होतै हमर दीदी एते खुश होतै दीदी गे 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 सपना गे तू एलही गे बहिन गे बहिन गे बहिन गे गे एको बेर तू फोन नहि कैली जे हाँ गे ललमुनिया दीदी हम आबि रहल छियौ तोरा फोन नहीं कर दियो सरप्राइज दै के खातिर हाँ गे बहिन गे गे तोरा ले तऽ हम बुझी तऽ एकदम अथी रहियै गे केना केना एली गे माया ठीक छौ सब ठीक छै हम एलियो पहिले ससुरारि से अपन ओकर बाद माय लेलियै हाँ। आ माय के कहलियै नहि कहै लए कुछो दीदी बड़की दीदी के ये आ बैठ गे, तब तऽ जा बैठ कऽ एलियो प्लान बना कऽ बैठ, दीदी बैठ। आब हम एतै रहबो एतै रहबै ए जते दिन रहे के मन हेतौ तते दिन आर रह बैठ ओहि तू ला बैठ। की गे गे तोरा जे छै से 1 महीना रहे के छौ कि 2 महीना रहे के छौ कि 6 महीना जते दिन मन हेतौ तते दिन आर रही है कहलियै बा। भौजी आर केना छौ भौजी और सब ठीके छौ तोरा लए हम आ ई कथी जे छै से लेली हन एहिमे कपड़ा उपड़ा छै भरल देखी तऽ कपड़ा लाबे के कोन जरूरी रह गया एतऽ तब जब बहिन लगन आबै छै तऽ तू सूट सलवार पहनते रहे कि साड़ी पहनते रहे जते रंग बिरंग के सबटा तोहर जीजाजी देखै छी आनि कऽ देने छथुन ने हमरा ई तऽ कहलियौ कि कपड़ा लत्ता तऽ सबटा छोड़ लेकिन एकटा बात बता बहिन जे कथी खेबही मखान के खीर खेबही काजू किशमिश मक्का सबटा मे दऽ कऽ आ जे खीर तोरा बड्ड पसन्द रहै छलौ आहा, ने तोहर हाथ के तेना कर के तू बनबै छी हमरा अभी तक याद छौ मखान के खीर पसंद छै आ तऽ काजू दए कऽ किशमिश दए कऽ गे माय आ तहूसँ जे छै से तोरा तरुआ तरुआ पापड़ तरोड़ी सब बना दै छौ जे मन होतौ मछली से खै फ्राई। मछली ए? चिकन तू फ्राई कोन मछली खेबही के बहिन तोरा जे मछली खाय के मन होतौ से मछली तोरा बना देबो अगर खस्सी के मीट खेबही तऽ ओहो तोरा खा के तो खाली एक बेर जे जे मन होतो से से तोरा जे बना तोरा देबो। पता छौ हमर मन के कथी कथी हम खाइ छी आ गे कथी कथी बहिन करै हाँ छियै। गे सबटा हम तोरा बना देबो तू चिंता नहीं करिहे आ एक महीना की तू 6 महीना रह आ रंग बिरंग के तोरा खइहे पीहे आ तकर बाद आज जे है हाँ हाँ मरलाहा बाप के न भेज दै छै पाइ मरलाहा बाप महीने महीने मनी ऑर्डर भेजै छ कि बेटी हमरा ओहिठामसँ जे जेतौ ने तकरा माछ मांस हलुआ पूरी सबटा बना बना कऽ ई ऐ हे गवाह के कनिया बुढ़बा कतऽ से आबि जाइ छै सुनिते रहै छै हर समय तोहर की ससुर छियौ टटिया कतौ नहि जाइ छियै हम तोरा नैहरा के लोक बड़ा मीठ लगै छ आ ससुरा के लोक बड़ा तीत लगै छ बुढ़बा सठिया गेलखिन हँ ना सठिया गेलियै। बाबूजी चुपचाप बछाना पर जाही हमर- की कर रहल छथिन की जाथिन कहि ने? रहल छियै बड़ा लपड़ लपड़ कऽ रहल छ मुँह चलि रहल छ गे बहिन हमर हे बूढ़ होइ छै ने तऽ एनाही भसला जाइ छै ओहिना जे छै ने हमर ससुर एना बोलतै ओकर तऽ अगला दुनू दाँत तोड़ि दतियै ए तऽ की करियै गे बूढ़ भऽ गेलै हन आ की करियै एक बेर तऽ मारलियै तऽ देखै छियै निचला दाँत टूटि गेलै आब ऊपरका दाँत तोड़ि देबै तऽ फेर रोटी केना खैतै बना तोड़ि ने दही हाँ हम तऽ रोटी पानिओ में घोरि कऽ खा लेबै ले। लेकिन तोरा सबके जे एना छै सुन ना, जो ना। खाइयो जोकर नहि रहऽ देबा चिकन हमर ऑर्डर नहि कर हे हे हँ हमर नाति जे एलै कनिया तकरा तू बेजती कऽ कऽ नाति? हैं? बेजती कऽ कऽ भगा देलहक नाति हैं? कोन नाति कहिया नाति अयलनि आर कखन अयलनि की नाम हमरा तऽ कोनो पता नहि छै तोरा नहि पता छ नहि। हैं? ई जे झोरा जे छै से ओकर माय देने छलैया कि नाना के दऽ दै लए हैं? तू एना केलहक जे झोरा तक नहि रखलहक हम की जाने गेलियै कोन नाति आ फाइत आ आलुआ पलुआ जे छन से अपन दूरा बथाना पर भनाहि नहि गो हमरा एहि अंगना में नहि हे हे हमरे हाथ चल बुढ़वा से नहि गेल हमरे हमरे टटीला बुढ़वा। हमरे हाथ चल आ तो हे गे मैं के जा जा दीदी के हमरा बहिन के मारने से दीदी के गे मैं के सड़ै गेल बाप रे बाप दीदी के टाटी वाला तैने पेट में हम घा पेट में घा हमरे हाथ चल हमरे लड़ जड़ के हैं बेसी मुंह चला बच्चर घास तऽ बेसी नाइत के आगि बेसी लगतै मुंह तोरा चला नाइत के। हां हे टाटी बात है ने आ तोरा जे हमरा छै बहिन के किछु नहि तोरा जे छै चलि अबै छै मुंह उठा कऽ हैं मुंह उठा कऽ बहिन छै तऽ नहि हेतै निकल हमरा घरसँ। दीदी के निकल हमरा घरसँ। दीदी के भाग। गाय सपना कथी सपना कथी सपना हमर लॉर्जर यदि प्रिय नहि छ तऽ तोरो लॉर्जर के हम नहि पूछै छियै नहि जानै छियै हम किछु नहि जानै छियै आइ के बाद यदि एहि घरमे रहऽके छ एहि घरमे तऽ हमर बात तोरा मानऽ पड़तऽ बुझलक कनिया हमर बात मानऽ पड़तऽ हम किछो नहि मानबै आइ हमर बहिन कोन उम्मीद लऽ कऽ अयलै तऽ भगा देलक हँ हिनकर बहिन उम्मीद लऽ कऽ आयल छलै हमर राति जे आयल छलै तकरा बैसै लए नहि देलक पानि तक नहि पुछलक तते बेइज्जत केलक जे तोरा चलि गेलै हमरा रास्ता पर भेटल आ तोहर बहिन एला तऽ अलुआ खेबै फल्लाँ खेबै सुथनी खेबै हमरा यदि सर कुटुम्बके तू इज्जत नहि करबह हमर सर कुटुम्ब मीठ नहि लगतह तऽ तोरो सर कुटुम्ब हमरा मीठ नहि लागत नहि लागत हमरा बजहिया आइके बाद देखियौ ठीक है दर्शक बंधु ठीक है हमर ससुर कहलखिन जाहि अपन जे छै से सर कुटुम्ब नहिराके रहए चाहे ससुराइके कोइ लड़ जड़ रहै लेकिन सबके सर कुटुम्ब सर कुटुम्ब होइ छै सबके जे छै से कहै छै अतिथि देवो भव यानि कि सबके एक तरह जे छै समाना दैके चाही ओकरा मान स्थान करैके चाही नहि तऽ देखियौ हम दू अभाव व्यवहार केलियै जे अपना नहिराके जे छै मान स्थान देलियै आओर ससुरारिके लड़ जड़के जे छै से हम दू रङ्ग केलियै ओकरा धुतकारि कऽ भगा देलियै तऽ जे हम गलती केलियै से दर्शक बन्धु अहूँ सबके हाथ जोड़ि कऽ कहै छी एहन गलती कखनो नहि करब।